करियै, कोनो काम धंधा नहि छै। हाँ? हाँ, ए, पूरा पूरा पूरा। तू ओना केना करै छी? रास्ता पर जाइ छी तऽ रास्ता घेरै छी तू। हाँ? चुपचाप खायल हेबे ने करै छै। एना ताकै छै। दिमाग खराब भऽ जाइए आब। की कहियै धत तेरी के। रामलाल भैया हे! देखै ओहो कतऽ छै नहि छै। ओ रामलाल भैया! कोनो रोजगार नहि छै। की करियै नहि करियै। के छी रे? हम जे भैया फनीलाल आबऽ ना। ए फनीलाल रे आओ। हाँ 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 आबऽ। की भेलो रे? दा बड़ी टेंशन छै भैया, बैसऽ कहै छियौ। कथी के टेंशन भए गेलो तोरा? एक बीत के पेट छौ आ तही में टेंशन भए जाइ छौ। तो वएह पेट ले भैया टेंशन भए गेल छै, बैसऽ ना। कोनो रोजगार नहि देखै छियै, कोनो काम धंधा नहि देखै छियै, केना के दुनिया चलतै? आँय? कोनो रोजगार नहि छौ? कोनो रोजगार नहि छै भैया। अरे रोजगार रामलाल का दैने बामा हाथ के खेल छै। है तऽ कहू, जल्दी कह ना। लेकिन एकटा बात मानऽ पड़तौ। कथी? कह ना तऽ कहबा तब ने। झूठ बजे में एक नंबर के माहिर बनऽ पड़तौ। रामलाल भैया, हमरा बुते झूठ बजल नहि हेतै। हे, हमरा बुते नहि बजल। एने सुन ने, कनिया कलहा। कनिके कला? कनिके कला में जे माला माल भए जेबै तऽ कथी ले ओते देह हाथ चुरबै के जरूरी छै? ए, कनि काल लेकिन आमदनी हेतै ने? हौ, 15-20 हजार टका धाँइ सिना ठकि लेबै। ए, तब तऽ भऽ गेल, तब बैठ लेबै, तब कर। अखनी तोरा जतरा मेला आबै छै। हाँ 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 जतरा मेला में दुर्गा बनेतै, लक्ष्मी बनेतै, गणेश बनेतै, लोग मेला लगेतै। हाँ, लगेतै। कथी खेने छौ? मांस भात रे। अरे गेरे नहि छै, घर में कुछो नहीं है जे तैयो मांस भात। तो हमरा तऽ 6 महीना भऽ गेलै मांस भात नहि भेटै छै। आब रहना तू डेली खिएबो, सुन ने। हाँ, कह। फरेबिया काका ले एकटा मालिक आबै छै, कचंदहा गे छियै। फरेबिया काका तऽ जानते छी तते मिस्त्री छै। बाप, नामी मिस्त्री छै। एहि जिला में सब के जे छै से मूर्त बनबै छै। हाँ हाँ आ उ आदमी देखै छै 4 दिन से आबै छै, फरेबिया काका भेटे नहि छै। आइ एतै। अपना आर के कहबै दुनू गोरा, एहि जिला में जते मूर्ति बनबै छै सब हमरे आर के बनबै छै, रामलाल आ फनीलाल। फनीलाल। बुझली? हाँ हाँ आब कुछ क्षण में वो आदमी चलि एतै। चलि जेतै, हाँ हाँ चलि जेतै। एकरा से बेना ठकबै 7 हजार 8 हजार टका। अपना आरके तऽ बनायल है नहि है नहि छौ। छौ, जेबही हाँ। तऽ मुँह कान फुला देतो। फुला देतौ। पैसा ठकबै, ताप ताप। वएह काम करेके छै। वएह काम, हाँ, करा। दुइयो चारो आदमी चलि गेलै ने, एँ, दू चार आदमी के जरूरी छै। ओ है एतै ने, मतबर आदमी छै। ए, मतबरा छै। हाँ, घर घर के छोड़ा जे देखै छियै हाफ पैंट कोट पैंट पिन्ना आबैत रहै छै। हाँ, ए, ठीके कहलक। एनिया रे। हाँ। अनिया। हाँ, कह ना भैया रामलाल। हमर गया देखी तऽ केहन छै तगड़ा। ए तोरे, ए बाप रे बाप, जहिना तू तगड़ा छै तहिना तोर गाइयो छौ। ओ रामलाल भैया। हाँ। ए घर में खाना नहीं झटके गर्मी लगते गा। ओए माल जाल रहे छै यार। धत। तू बाहरे में बड़े में घास दे छै। हेते हम बाहरे में बैठे छियै। बाप रे बाप, पंखो नहि लगबै छै एकोटा। आ कहै छै माँ मुँहसे भात खेने रहिया, झूठो के ठेक देलै आ खेने रहि जाल ने। दिमाग तऽ ठीके रामलाल भैया लगेलकै। ई दिमाग जे सक्सेस भऽ जाय तऽ ई दुनिया हमर रसे रसे घुसकऽ लगतै। यौ, दुर्गा के जे मूर्ति सबसे बढ़िया के बनबै छै? ए, अतः हाँ। बैसू ने, बैसू ने, बैसू ने पहिने तब ने कहब। अपने रामलाल भैया बनबै छै आ फनीलाल बनबै छै। एहिसँ पहिले तऽ हम कतहु नहि देखने रहियै अहाँ सब मूर्ति ए, बनबै छी। केना गप करै छी अहाँ? ई दुनियामे जते मूर्ति बनैया तखन सब रामलाल आ फनीलाल बनबै छै, नामी मिस्त्री छै। यहाँ से यहाँ के पार्टनर कतऽ है तऽ? हाँ, तऽ बोलबै छै ने। ए, बोलाउ। अते धर पड़ी रहते अहाँके। नहि, हमरा धरपड़ी नहि, बोलाउ ने, हम पूछबै। हाँ हाँ हेतै, ठीक है, एक मिनट बैठू। रामलाल भैया हो! ए यो। ओ, आबऽ ने कनि। अरे, अभी एकटा मूर्ति बनबै वाला पार्टी फंसि गेल छै यार। ए, अनहर एकटा आओर आयल छै। अच्छा, एकटा, हाँ, 12,000 टका लगत। लक्ष्मी, गणेश, दुर्गा, ओसरा, गरुड़ महाराज सब बना देबै, बुझलियै सर? हमरा जे छै से मोबाइल बैंकिंग जल्दी में पैसा बोलबो जे ने छै। हो। कनि फोन कर छै। ए, रुकू ने यार, केहन आदमी छै यार, एकटा मुला फसल छै। अहाँ बनेबै कि नहि बनेबै? एतऽ आदमी फोन कर। एक मिनट रुकू ने, कनिए छुट्टी छै हमरा आर का। ए तऽ मुल्ला फसे, कोन मुल्ला फसने पर बात? एक मिनट, हेलो। आँय? भाई, जास्ती रहो, कनि गप कर दियौ। हजूर, अहाँ का जे छै से पंद्रह पोनी टड़ाल फोर में। हाँ पोनी टड़ाल फोर में पठा दे जो अहाँ के परसू से खड़ बांधे लगबे। ओके ओके ओके। अनिलाल रे। हाँ भैया रामलाल। एकटा चलि एलो। एलो? हाँ हाँ। ले ठीक है पैसा। अच्छा ई के भेलै? हम एहि जे दुर्गा मेला लगबै छी बुझलियै ने। अच्छा अपना घर पर? घर पर। तो हमरा एगो बढ़िया मिस्त्री के तलाश है दुर्गा बनबै के लागी। तुमर दे आ ठंगे पर चलि गेलियै ग। अहाँ बढ़िया ठाम पर चलि एलियै। अखनी मूर्तिए वाला के फोन आयल छलै। तो अहाँ दुर्गा केहन कथी कथी बनबै छी अहाँ? अहाँ का दुर्गा ओसरा लक्ष्मी। ओसरा ककरा कहै छियै? अरे दुर्गा महारानी जकरा पर बोलम भोकने रहै छै, दाँत चियारने रहै छै। फर्स्टे बेर बनबै छै? हाँ फर्स्ट ओकरा तऽ राक्षस कहै छै, ओसरा कहै छै। भेलै ओसरा राक्षस ओकरे कहै छै। अहाँ नहि बुझबै, धिया पुता छियै। हमे 17 साल से मूर्ति बनबै छी, बुझलियै की? हाँ। आ मूर्ति बना देब तऽ अहाँ जे तकबै मूर्ति के तऽ मन हैत देखते रही। तेहन बनबै छियै? 10 टोल के लोग आबै छै। नहि फनीलाल? हाँ रामलाल भैया। ई माटि टाटि लगबै छी। ई अहाँ खर बनै छै, माटि लगबै है? हाँ। आ डिजाइनिंग हम करै छियै, नेन हम दै छियै, आँखि हम खोलै छियै। मूर्ति के चलबै वाला मूर्ति कहबै तऽ सेहो बना देब, तकर बेसी पैसा पड़त। कते पड़तै रोबोट मूर्ति के हमरा? एकर अहाँके बनै से लए कऽ रंग पेंटिंग तनिक लए कऽ हाँ। मोटर के व्यवस्था करऽ पड़त। हाँ, कोन मोटर? मोटर पर चलैत रहै छै मोटर। खेत में पड़े वाला मोटर की हाँ, छोटका हाँ, मोटर? ए। अहाँके एकर 32,000 टका पड़त। अहिना सादा बनेबै तऽ एकर अहाँके जे छै से 17,000 टका पड़त। अखनी कहले 15,000, हमरा कहै छै 17,000 यौ। ठीक छै, मिल जेतै। अरे केहन बात करै छै यार, 25,000 कहने रहियै ओकरा। झड़ैत झड़ैत 15,000 रुपया फिक्स भए गेलै। अपने आदमी छै, आ खैर अहूँ अपने आदमी छै। तऽ हमरा से कते लेबै तऽ? हम अहाँ से 16,000 टका लेब। है मिलाया कहियो नहीं हो, ओते महग हो कहत है। एकटा बात कहू तऽ भाईजी? कहू। खड़ बान्हना से लए कऽ माटि लगेना से लए कऽ रंग टीप करना से लए कऽ 3टा जन राखऽ पड़तै। नहि रे फनीलाल? हाँ, रामलाल भैया, राखऽ पड़तै। अहाँके एक दिन छोड़ के एक दिन काम हेतै ने? हाँ, एक दिन छोड़ के एक दिन। मिठाई अहाँके 14,500 टका पड़त। एक दिन छोड़ के एक दिन अहाँ काम करबै तऽ दसै तऽ हमरा चलि एलै, तऽ फेर एक दिन छोड़ तऽ फेर लेट नहि हेतै? अरे कतबो किछो हेतै, अहाँके जितना नेन पड़तै ने हाँ। ताहि दिना जे छै से अहाँके हम फिनिश कए देबै। चलिए, एडवांस होतै, एडवांस चलै जाय? एडवांस अहाँके 50%। 50% दिअ। 50% दिअ पड़त? हाँ। तऽ एडवांस तऽ 5 रुपया एडवांस होइ छै ने? नहि, नहि, नहि। तब तऽ 5 दिन में तैयो ने बनत। हाँ। बात करै छियै यार। एडवांस कर देब? छुट्टी छै हमरा मोबाइल तऽ। बैंकिंग है ने? नहीं, मोबाइल बैंकिंग नहीं छै हमरा। हमरा लग कैश नहीं है। अहाँके मोबाइल पर पठा ठीक दी है, ना? ककरो नंबर तोरा छौ? हमरा नहि छै, भौजी वाला के नंबर दऽ दे। हाँ, तऽ दही ने। नंबर कतऽ? 98। 98। अरे बढ़िया नंबर दिया रे, फेर दोसर गोला खाता में न पैसा छै। नहीं चलि जेतै। 98 15 15 78 78 73 73 02 02। नहीं, नहीं, मिस्टर बाबू, 05। 05। हाँ, हाँ। हट, लोगे खाता में न पैसा चलि जाय यार। नहीं जेतै। लोगा खाता में पैसा देता तकर जिम्मेवारी हम नहीं लेबो। खाता नंबर उ देलकै, हम देलियै अहाँके खाता नंबर। हम देलियै? हाँ, देलियै तऽ अहाँके अथी में गेलै ने। कहियो मिस्टेक से अगर दोसर गोला में पैसा चलि जेतै तऽ हमर जिम्मेवारी नहीं छौ। देखियौ तोरा अकाउंट में 7,500 रुपया चलि गेल। ए, चलि गेलै? हाँ, देखऽ। अब चलि गेलै से मोबाइल संग में छै भौजी के भैया, मोबाइल। अतऽ है ने, अतऽ देखबै छै ने तऽ पैसा। अरे बाबा देखबै छै, बुझलियै। ठीक छै, अहाँ कहिया से काम करला तऽ? हमरा आर के परसू खिना सुनू, 3 बोझ लार, हाँ। 2 बोझ पुआर, हाँ। 4 किलो सुतरी, हाँ। आ 4टा बांस काटि कऽ राखब। हे तऽ लिअ, हम जाइ छी आ हेतै। परसू चलि आयब। आ फाड़ो देबै, कनि फाड़ो देबै बांस के। बांस का फाड़ कऽ छोटका छोटका खैर बत्ती अपने से फाड़ऽ पड़तै, ई की बुझै छै? नहि, नहि, ठीक छै, ठीक छै। ले जाओ। मूर्ति बनेबऽ तोरे कोन साइज में कटबै, तोरे कटबै ने? पानि के राखि दियौ, पानि के राखि हाँ, दियौ। हेतै। हाँ, लेकिन एकटा बात, मूर्ति बनबैत कला नाश्ता कऽ लो, चाय पान, आ ई छोड़ा जे छै साँझ कऽ कनि कऽ लै छै से दिअ पड़त। हाँ, देबै। आ ताहिमे कोताही हैत तऽ फेर मूर्ति के नहि मुँह बनत। बिगड़ि हाँ, जायत। हेतै, लिअ। हेतै, लिअ। लिअ, लिअ। लिअ, लिअ, लिअ। रामलाल भैया, भरि देलियै। कहलकै रे खेबैया का राम देवैया, तू तो हिले झके चलिए फनीलाल। हम झाँकै छलियै भैया। जे कोई नहीं करते कमाल से करते रामलाल और फनीलाल। फनीलाल। अब टेंशन हट। आब आब टेंशन मुक्त भऽ गेल भैया। आ सुन ना। हाँ। आबै ठिना से अपना आर के 2 दिन आयल से टॉप भऽ जेतै। टॉप भऽ जेतै, हाँ। मूर्ति बनबै ला जेतै, माय के देखतै, आ मैं दुइये फटकार मारते टप अपना आर का 5-7 दिन हम नहीं नहीं रहबै। रहबै, चला। टेंशन नहीं लेना। चलो। बात करे छै। और मिस्त्री कौन रे परसू एबे अखन तक नहीं एलै, जाइ ओकरा घर पर, रामलाल आ फनीलाल के घर पर। ई सब हमरा काम पैसा लऽ के अखन तक हमर काम नहीं केलकै। यौ रामलाल जी, यौ यौ फनीलाल जी, यौ यौ रामलाल जी, यै फनीलाल जी, यौ घर में कोई कतौ नहीं देखै छियै। रामलाल जी यौ। ऐ के चीज धड़ा लागना चलि एलही रे? हम छियै मूर्ति बनबै वाला, बुझलियै ने? रामलाल आ फनीलाल घर इएह छियै? हेरो हाँ इएह छियै। की बात? ओ हमरा से एडवांस पैसा लेने है, मूर्ति बना देबो के के हम जिला में सबसे टॉप मूर्ति बनबै छियै। 7500 रुपया लेने हमरा से एडवांस। 10वीं के? हाँ। मारो तोरा भूल गेली, दिमाग तोरा कनो छौ कि न? दिमाग हमरा ने तोरा ने, हमरा से पैसा लेने है। रामलाल कहिया मूर्ति बन तोरा पेड़ा भात ले गेलो? पेड़ा नहीं भात ले ले, ओकरा हम मोबाइल में पैसा ट्रांसफर केने जे हमरा अरे से चल, करबै। चल, दुआर पर, चल, ए, चल, दुआर पर। घर अंगना ठाक देबै छियै? ए, तोरा से नीक घर अंगना हमरा है। चल, अपना ए? घर द्वार में रहिह, हमरा अंगना नहीं, में कथी ला चल। करे? घर अंगना ठाक देबै तू हमरा? अरे दुआर पर चल ना, दुआर पर चल। दुआर पर चल दे। चल ना। ये कथी के हल्ला छियै? तू घर के धाक देबै हमरा, तोरा से नीक है हमरा। अरे, घर कथी के चल, धाक चल, देबै? अपना कथी के घर धाक में देबै? रहिह। रामलाल है ने, हमरा से कल के दुर्गा के मूर्ति बना दे, हम जिला में सबसे नीक मूर्ति बनबै छियै। हमरा से 7500 रुपया एडवांस लेलकै परसू खुमन, और उसका टाइम रहे भोरे के, अखन तक नहीं एलै तऽ हम खोजते खोजते एलियै अखनी। कहै छै ने बकनारि के धन भेल तऽ कोइ ठोकि के खा ले। हमर घरवला है कहिया मूर्ति बनबै छै? ए, कहिया के कारीगर आ मिस्त्री के ए, हम बुझै गेलै ने उसे। अरे ककरो हेतै रे, जो ना ककरो ले हम एडवांस देखा दियो, हम मोबाइल में देखी। एडवांस ते देखी। हम नहीं देखबै मोबाइल, राखू ना। देखी, देखी। जो हमरा टेंशन। देखबै? नहीं ओतऽ देखबै। से जाओ, बुझलियै? कथी ले लेबै? पहिले रामलाल के फोन लगा बोलो ने पहिले। कथी ले बोलेबै? पैसा कथी लेने ले चले बोलेबै? लेने एतऽ मोहर फरियाब, तऽ अंगना में आबि गेल, ओते झगड़ा अरे चल नहि दुआर करू। पर चल, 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 निकल। ए, तू घर के देखै छियै? घर देखबै छी। बेटा के बोला रखनी। कथी ले बोले? हे, ओते साँझ ए, में देखा साँझ में बस के? गेलियै कि नहि गेलियै अंगना से? चुप ले। कथी ले? ए, कथी ए, चुप बे? पहिले बेटा, कथी चुप बेटा घर लगा। निकलू घर से। ए, बेटा घर लगा। जब कारीगर मिस्त्री मूर्ति बनबै के छेबे नहीं जब छै मिस्त्री तो कह के नहीं हमने जे मिस्त्री लोग का पैसा ठेका के दे। पैसा ठेका अरे के चल, बाहर ए, आबि हमरा- जाओ। ए, ना, ना, घर के कह जो ओना नहीं कह। चल निकल हमरा अंगना से। हमरा अंगना में चढ़ बढ़ के बात तोरा से कमजोर बुझा पड़े छौ हमर फनी लाल राम लाल। ए, जो हड्डी तोड़ दे। ये कहला मुँह कान काटे के से लगै छै जल्दी किरे, जल्दी कते ने काबिल। तो हाथ हाँ? से निकल। आ बुद्धि छै कि किया ना? कनी भेटा अभी दे, जका ओकर कोइ बाद ठेका देबो। खा ले, की कमजोर सब बुझा। कहियो भेटा दे टांग काट अरे देबो। देखे ला एहन हीरो छी, एहन एहन बॉडी छौ आ कोई ठेक ले छौ का? हाँ? बुद्धि रहतै तब ने, नहि कोइ ठकतै। देखे ला केहन पोरगर अरे चलू। हीरो आ कोई ठेक ले छी। कत्ता ठकलकै के अरे नहि ना, जाने। चलू छोड़ि दियौ। ऐ ऐ ने सुना तऽ छै कनि रामलाल बकले ठकियो लेना हेतै दारू तारू तऽ ओ खाइ। ठकै लए देतै तऽ ठकतै नहि, ठकि कऽ खेलकै, चलू बड़ नीक करलक। एकरा कोन जरूरी रहै दिन लगवा के 10वीं के मूर्ति बनबै के ओकरा धोखा आइ खर बान्है के छै, ओ दारू पियै लए पैसा ठकने हेतै, ओकर भाँज बुझै छै पहिने यहाँ। पुछबै तब ने आइ एकरा डंगेबै ऐ दारू पियै लए बजार ठकने हेतै खचुआ पैसा। के हमे। ओकरा तऽ भगा देलियै डाँटि फटकारि के, अपनो घरमे मूर्ति बनबै के पूछऽ जी पड़तै ने। सुखैत हेतै, खर बान्है के जे तहूमे 10वीं के जतरा दिन। ओकरा तऽ बुझलियै कहि देलियै, चलू अपन घरमे पहिले पूछै के जे ओ की करना छै, किया लेना छै हमरा पैसा। कहबे नहि करतै बकलेला, हमरा हे ई दिमाग घुरैया। दिमाग कहै छै एहिना घुरैया। 7000 लेना छै। बेटा तऽ बकले जन्म छै, लेकिन काम एकदम होशियारी वाला करै छै।